गुड भोर, हर हर महादेव। महादेव। फाइनली एक बेर फेर हम सब निकल गेलो हँ बाबा नगरी, बाबा के दर्शन कर देवघर। और सुल्तानगंज से जल बोझ लेलो हँ, सुल्तानगंज से अब निकल रहल छी बाबा नगरी देवघर, बाबा के दर्शन कर। और हाँ, व्लॉगिंग बहुत दिन से छूटल छै, लेकिन कोई बात नहीं, सोचलो छोट सा तो बनाए सकै छी। तऽ ई छै सुल्तानगंज के नजारा। साथ में छथिन दीपक भाईजी। इमहर देखियो, इमहर हमर आमोद सर, मिथिलेश सर, लेस और नीरज भैया। बसौली। बस निकल रहल छी बाबा नगरी देवघर, महादेव के दर्शन कर। महादेव एक बेर फेरो बजेलखिन हँ, तऽ महादेव के दर्शन कऽ लेल जाय। और बहुत बढ़िया से अखन स्नान केलहुँ हँ सुल्तानगंज में। की कहू, मतलब मजा आबि गेल। जखन गाड़ी से उतरलहुँ नीचा तऽ काफी ज्यादा ठंडा लागल, लेकिन हम तऽ जखन देवघर जा रहल छी, गंगा जी में प्रवेश केलहुँ, ओकर बाद कतौ चलि गेलै ठंडी, पते नहीं चलल। बाबू के चंदन से। तऽ बस आमोद सर के नवका गाड़ी में बैस के हम सब एहि जा रहल छी। आमोद सर नवका नवका गाड़ी लेलखिन हँ, उनके नवका गाड़ी में बैस के सुल्तानगंज जा रहल छी। सुल्तानगंज चलो, बाबा धाम देवघर। तऽ फाइनली अखन हम सब पहुंच गेलहुँ हँ सुइया पहाड़। अखन हम सब सुइया पहाड़ पर छी आ ई पूरा ई सुइया पहाड़ के नजारा मस्त। एतऽ पर शिवम होटल एंड रेस्टोरेंट में दही वही सब छलै, चाय छलै, दही चाय वगैरह मस्त। एते सुंदर दही खेलक, दिल मन प्रसन्न भऽ गेल। आ फेर एतऽ से निकलि रहल छी बाबा के नगरी के लेल। पूरा सुइया पहाड़ छै, लेकिन अब पहले वाला सीन नहीं छै। सुइया पहाड़ ठीक छै कि जतऽ पर सुइया जगह चुभि रहल अछि, लेकिन हाँ, अखनो हम जे कनी दूर पैदल चललहुँ, खास कर रोड पर तऽ चलऽ पर अजीब सा चुभै छै, बहुत गंदा चुभै छै। तऽ केना आबै छथिन बम सब, भाई महादेव के कृपा रहै छै। ए पूरा पहाड़े पहाड़ी, पूरा पहाड़ी एरिया छै, पूरा अहाँके पहाड़ वाला एरिया छै। तऽ चल फेर निकलल जाय सुइया पहाड़सँ। फाइनली फाइनली पहुँच गेलहुँ हँ झारखंड बाबा दरबार। बस अब कनी काल के बाद बाबा दरबार में हाजिरी लगायब। कतेक इंतजार के बाद, काल्हि रातिमे चलल छलहुँ तकरीबन 10 बजे आ एखन अहाँके बाजि रहल अछि 12। काल्हि राति से आइ 12, बहुत लम्बा रखिए भऽ गेलै। फिर बाबा नगरी में आपका स्वागत है, स्वागत है। बाबा नगरी अब पहुंचे वाला छी कनी काल में, फिर दर्शन हेतै महादेव के। आइए महादेव के दर्शन और वासुकीनाथ दुनू आइए कऽ लेबाक छै। वासुकीनाथ में दर्शन आइ कऽ लेबाक छै। नहि, आइए कऽ के खत्म करबै कि काल्हि? किया काल्हि के फेर प्लान लगायब तऽ फेर आबऽ में लेट लागत टाइम। नहि नहि, काल्हि नहि, आइए के, आइए के दर्शन कऽ के निपटा देबऽ के छै एके दिन में दुनू जगह। आयो सर, आयो जा। आ देवघर में पूजा कर जेबे आ भऽ जेतै 10 मिनट में पूजा खत्म। 10 मिनट सीधे बाबे के पास, कोनो लाइन में लागऽ पड़त। अहाँ देख लेबै, अहाँ पहुँचबे आ सीधे बाबा के पास। हाँ, सीधे बाबे के पास जाके चरण में जाके सुति जाके छै। बाबा बाबा बैजनाथ। आबि गेलहुँ पटना इधर से। चल रे। तो चलू फिर। कांवरिया। बाबा दर्शन। तऽ फाइनली हमर सबके यात्रा एतऽ तक तऽ सफल भेल। हमसब पहुँच चुकल छी देवघर बाबा नगरी मंदिर। एतऽ से 5 मिनट के रास्ता छै, 5 मिनट के रास्ता पैदल तय करऽ पड़तै। कनिक देर पैदलो चलि लेबाक चाही। देखियौ, बाबा मंदिर पहुँच गेलहुँ हँ। ई भऽ रहल छै हमर सबके वीआईपी एंट्री। ई जे छै हमर सबके वीआईपी एंट्री छै आ ऊपर में जे छै जनरल एंट्री। हमरा सबसे बढ़िया ओ जनरल वाला सब छै कि आराम से पंखा के हवा खा रहल अछि आ एंट्री मारत, बाबा के दर्शन करत। इएह छै कि हमर सबके डिस्टेंस 50% कम भऽ गेल छै, ओकर सबके डिस्टेंस 50% ज्यादा छै। बाद बाकी कोनो वी I P entry नहि छै। देखियौ तऽ जखन पहिले आबै छलियै तऽ सब बम सब बम, बोल बम बोल बम कहैत रहै छलै, जयकारा लगाबैत रहै छलै, लेकिन आइ काल्हि बम सब चुप्पा बम भऽ गेलै हँ। ककरो बाजऽ के लेल हिम्मत नहि छै, पेट मे जान नहि छै। महादेव के दर्शन करऽ लए एलै हँ, बिना खा पी के आयल छथिन, ककरो लागि रहल जाने नहि छै। एको बेर कोई बोल बम, हर हर महादेव किछु नहि भऽ रहल हर छै। हर महादेव। देखियौ, कहला के बाद इहो सब चुप्पा बम सब भऽ गेलखिन हँ। एलखिन हँ मधुबनी से दर्शन करऽ के लेल, लेकिन कनि जयकारा, कनि नारा नहि लगेथिन। देखै छियै भीड़ कते छै चुप्पा बम सबके, सब चुप्पा बम सब छै। हर हर महादेव। हम अखन तक तकरीबन 2टा एहन वाला जिगजैग पार भऽ चुकल छी। 2टा जिगजैग पूरा पार भऽ चुकल अछि, एहन वाला पीछे पीछे पार कऽ चुकल, ओकर बावजूदो अखन ई जिगजैग पार केनाइ छै। लगभग 2.5-3 घंटा से लाइन में लागल छी, लेकिन अखन तक दर्शन नहीं भेल अछि। पता नहीं महादेव हमरा सबसे किया रूसल छथिन कि अखन तक दर्शन नहीं देलखिन। हाँ, ई जिगजैग पार केलाके बाद फेरो एतऽ से सीढ़ी चढ़बै आ फेर ऊपर जेबै, ओकर बाद फेर जाकऽ पता नहीं की हेतै। अखनो बहुत लम्बा सफर छै महादेव के दर्शन के लेल। हर हर महादेव। देखियौ तऽ फाइनली तेसर जिगजैग लाइन क्रॉस कऽ गेलहुँ हँ, ठीक छै। और आब हमरा लागि रहल अछि कि अपन मंजिल बाबा दरबार आब पहुँच जायब। आब लास्टे पड़ाव छै जे हमरा लागि रहल अछि। ओना एखनो षड्यंत्र से भरल छै, की पता कखन की भऽ जाय, कोई ठिकाना नहि छै, लेकिन हमरा लागि रहल अछि कि आब ई लास्टे पड़ाव होबाक छै। देखियौ नीचा देखियौ अखनो कते भीड़ छै, भक्तजन के तांता लागल छै कंटिन्यू, श्रद्धालुगण सब एकदम पूरा बाबा के दर्शन के लिए उत्सुक छथिन। अब बस भऽ जाए बाबा के दर्शन जल्दी से, तखन मन प्रसन्न भऽ जायत। जतेक थकान अछि वएह 10 से 20 सेकेंड के दर्शन में दूर भऽ जेतै, ओहिसँ ज्यादा टाइम नहि ककरो मिलै छै। 10 से 20 सेकेंड आ थकान दूर। देखियौ बाद बाकी तऽ हर हर महादेव, हर हर महादेव। 1 बजे में लाइन में लागल छलहुँ, ठीक छै। और अखन अहाँके समय भऽ रहल अछि 5, 1 बजे से लऽ कऽ 5 बजे तक कंटिन्यू लाइन में छी, लेकिन भैया अखन तक महादेव दर्शन नहीं भेलै। अखनो मंदिर दूर छै, इम्हर से अहाँके दिखाओ तऽ देखियौ ई जे देख रहल अखनो हमसब एतऽ छी, घूमि कऽ फेरो जायके छै उम्हर मंदिर के पास, ठीक है। ई जे देख रहल छी झंडा लागल, ओना एगो घूमि कऽ जायके छै मंदिर के पास। तऽ काफी दूर अछि अखनो मंदिर हमरा, ठीक छै। महादेव दऽ दिअ दर्शन, आब एते नहि गुस्सा, एते नहि परीक्षा लिअ। फाइनली महादेव के पूजा बहुत बढ़िया भऽ गेल, ठीक छै, बहुत बढ़िया महादेव के पूजा भऽ गेल। और अब महादेव के मंदिर से निकल के एलहुँ पार्वती मंदिर के पास, बहुत बढ़िया तरीका महादेव के पूरा माथ टा टेक कऽ बढ़िया से एकदम पूरा माथ माथ रगड़ि देलियै हम महादेव के। ई सब दुख कष्ट सब हरि लिअ महादेव, आ माथ से माथ हम पूरा रगड़ि देलियै हन, अपन माथ से महादेव के माथ पूरा। ओ ओहि समय दूध अभिषेक भऽ रहल छलै महादेव के, ठीक छै। पूरा दूध अभिषेक हमरे ऊपर पड़ि गेल, पूरा दूध से पूरा नहा गेलहुँ, ठीक छै, पूरा दूध दूध भऽ गेलहुँ। मतलब ओहि समय जतेक ओ जे भी छलै ओकरामे एक बोतल छलै, एक जग छलै, पूरा दूध माथ पर गिर गेल। जखन माथ महादेव के माथ से माथ हम अपन रगड़लहुँ तऽ बहुत बढ़िआँ दर्शन भेल महादेव के। इएह छै महादेव मंदिर। हर हर महादेव सब आदमी कमेंट में लिखू। आ एतऽ पर पार्वती मंदिर आयल छै, एखन पार्वती मंदिर में पूजा भऽ गेल अछि। आब एतऽ से निकलब, ठीक छै। आब एतऽ से भऽ गेलै, महादेव के दर्शन भऽ गेल, पार्वती के दर्शन भऽ गेल। बाद बाकी आब किछु हो नहि हो, जलपान खाना पीना किछो नहि हो, लेकिन मेन दर्शन छलै, दर्शन भऽ गेल, बस सब खतम, आब किछु नहि।